मुद्दा लऽ कऽ आयल छी जे मिथिला स्टूडेंट यूनियनके स्थापना 2015मे भेल, जे सम्पूर्ण मिथिला मैथिलीके लेल हरदम मरै लए तैयार अछि। ओ मिथिला स्टूडेंट यूनियन हर वक्त अपना क्षेत्रके विकासके लेल तैयार अछि। सङ्गे हम एकटा मुद्दा लऽ कऽ आयल छी दरभंगा एम्स। दरभंगा एम्स ओ एम्स जे 7 साल पहिले ऐलान कयल गेल रहै जे दरभंगामे एम्स बनि जायत, लेकिन कतेको इलाकामे ऐलान कयल गेलै तऽ 2 या 3 सालमे एम्स तैयार भऽ गेलै। हमर दरभंगामे एम्स के परसू खाना कतेको दिनसँ कोनो बात विचार किछु नहि। हमर मिथिला स्टूडेंट यूनियन छात्र संघ हरदम हर घर से बस एकेटा हुनकर हमरा सबके स्टूडेंट यूनियन के कहना में घर से ईटा लाएंगे दरभंगा एम्स बनाएंगे। तऽ एहि मुद्दा पर ध्यान दैत सरकार काल्हि खना 2 टेलर माटि खसेलथि दरभंगा एम्स के लेल। और ओतऽ बाल गोपाल दरभंगा के सांसद पाग पहिरलखिन, माला पहिरलखिन। यौ पाग आ माला पहिर लेलासँ मिथिलाके विकास नहि हेतै, आ या कोनो ब्रांड साटि लेलासँ जे हम बीजेपी के सँ छी आ हम कांग्रेससँ छी या हम अन्य कोनो पार्टीसँ छी, कोनो पार्टीके ब्रांड लगेलासँ विकास नहि हेतै मिथिलाके। मिथिलाके जँ विकास करबाक अइ तऽ एहि भूमिपर आबिकऽ एहि क्षेत्रमे आबिकऽ देखियौ जे की छै। यदि हम ई चैलेंज करै छी आइ मगधके सिंहासन पर जे राज कऽ रहल अइ राजगद्दी पर, ओ गद्दीवलाके हम एतेक डबल इंजनके सरकार, यदि अहाँ ई चैलेंज करै छियै जे डबल इंजनके सरकार ई विकास कऽ देलकै, किछु नहि केलहुँ हेँ, बल्कि ओहिना छलै मिथिला, ओहिना रहत, ओहिना ई क्षेत्र रहत। अहाँ सब बुते विकास नहि कयल हैत। अहाँ सबके इनग्रीज बुकमे करिया पन्नामे तऽ नामे नहि आयत, तऽ उजरा पन्नामे की नाम आयत यौ? मिथिलाके नेता अहाँ नहि, जे हरदम मिथिलाके बाढ़ि एलै तऽ बाढ़िमे हेल कऽ मिथिलाके विकास करैके लेल तैयार रहलै मिथिला स्टूडेंट यूनियन। कोरोना संकटमे अपन जान पर खेल कऽ बचबैके लेल तैयार रहलै ओ मिथिला स्टूडेंट यूनियन, जे मिथिलाके लेल मरैके लेल तैयार छै। मिथिलाके नेता ओ बाल गोपाल अहाँ नहि। ई नहि, यदि ई केओ सोचैत हैत बीजेपी वाला या कांग्रेस वाला केओ देख रहल छी, ई जे सोचैत हैत जे कोनो पार्टीके तरफसँ बाजि रहल छै, हम कोनो पार्टीके तरफसँ नहि बाजि रहल छी। जे हमरा ओतऽ विकास भेल अइ नहि भेल अइ सबटा मुद्दाके हम उठा रहल छी। हमर यूट्यूब चैनलके पूर्ण रूपे सपोर्ट करू। हर गलीके आवाज उठायब, हर गलीके आवाज उठायब, हर हर छोट छोट वीडियोके अहाँ तक पहुँचायब। घर गाँव गाँवमे छोट छोट छिन छोट छिन छोट बड़का हर एक बातके अहाँ तक पहुँचायब। हमर यूट्यूब चैनलके चैनल हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, सङ्गे शेयर करू हरेक जगह पर। बस ओतनी कहब, एहि वीडियोसँ हम विदा लऽ रहल छी। आओर हम ई मिथिला स्टूडेंट यूनियन छात्र संघ हरदम कार्यमे पूर्ण रूपे अपन मिथिलाके कार्यमे लागल रहब, मिथिलाके विकासके लेल लागल रहब।